चलू ने दोस्त दुनू कोई संगे जाके कपड़ा किने ने माय बुढ़िया छै गई। हाँ, घरे छी। ट्रेंडिंग में कोन कोन कपड़ा छलै हमरा याद है कनी कनी। आ कलवा 6000 रुपया लाता। कैला रे 6000 रुपया कथी होता है? कैला गई तोरा था नहीं कि सरस्वती पूजा है? ए हाँ हाँ, सरस्वती पूजा तो है, तो सरस्वती पूजा जे है तो चंदा न लेबै ने पान से, तो 6000 मांगै छियै। दोस्त कहि देत हम कैला ढोआ मांगै छियै। कैला मांगे रे? ए आंटी, अखन तऽ सरस्वती पूजा नहीं है, हाँ। नयका नयका कपड़ा ट्रेंडिंग में ना, तो हम दुनू रहे छी किन। तू सब तो बेल्टा के धो देबी मतार बाप के बेल्टा के। अरे हर एक पबनी तिहार हर एक चीज में चाही कपड़ा जरूरी है। कोनो पबनी तिहार में भले नहीं चाही, लेकिन हमरा सरस्वती पूजा में कपड़ा चाही त चाही। सब पबनी में तू हे बात कहै छी, अरे पबनी में चाहबे करी आ किनेबे करी छी, बुझली कि नहीं? तऽ आंटी एते बात बुझते छी तऽ दऽ दियौ ने। चुप तू बजै छै। गई तू केला ओकरा डटे छी? ओकर मम्मी 6000 ने 7000 रुपया देलकै, तोरा से हम 6000 रुपया मांगे छी। आओ रे चुप चुप, हम बुझै छी ओकर मम्मी कते ढौआ देना, ओकर मम्मी तऽ एक नंबर के मक्ठी है, कहाँ धुन ढौआ दै। गई ओकर बात तो छोड़, तू हमरा ढौआ देबी कि नहीं देबी से पहिने कह। अरे बेटा 6000 रुपया नहीं है, घरों में जो पूजा पाठ करै छी सामान लाबे पड़तै कि नहीं? गए दोसर के जिए ठका भुलला के ना 50000 रुपया काल्हि कुमा चली पापा पठैने। तो 25000 देलियै, एगो ले लेल छलै ता। झूठ ने बाज हमरा लग। आ की कहै छै, और 5000 के नून तेल मंगेने छलियै आय। तो 30000 भेल 20000। आ 20000 10000 तोहर मामा के देलियै। कहीं नाम नौनो के दऽ देलियै, कोको के दऽ देलियै, चचो के दऽ देलियै। तोहर मामा मंगेने छलौ 10000 तो ओकरा देलियै, 10000 बचल। अतलाग में से 6000। यो भुल्ला, अहाँ ढोआ लऽ किया ओना ओ कपड़ा बिका देतै, हम लऽ लै छी ताले, हम जाइ छी ताले। देखी चलि गेलै, कहूँ जे नहीं मिलू कपड़ा तब तू देखिया। ये न सुन न कथी कहै छियौ, ताले 3000 लऽ ले, एगो कपड़ा लऽ ले, और ताले हमरा की कहै छै बिजली बिल बुझबै कि ये वाईफाई के बिल बुझबै कि दूध वाली के देखिए, तो कतऽ से देब हम ढौआ? नहीं कोनो बात नहीं दे सार, देखी घर में कथी कथी हुई यार। ये न सुन न, हम तोरा दै छियौ 5000 दै छियौ, भेलौ ने? 6000 तऽ 6000। ई तऽ कहियो ने हमर दुख पतियाइत रहै छै, तब मिर्गी उठैत रहै, दै छियौ। सार ओहो केना भागि गेलै, केन के देर लागी, जल्दी से ना लागे कपड़ा तऽ आब लैए लेबै। आरो तोरी छै कनिके काल होइल जे हम रहिती तऽ हमरा धड़कन ऊपर भऽ जेत। सीधे छड़ा सब बेस खोलि लेल आ डूम डूमेने रहल। आरो बाप रे बाप, किनके काल रहिती तऽ हमरा घामे पसीने तर तरा गेली हम। आरो कतऽ जाइ छह कनिया? सरस्वती पूजा है ने, तै ला छी नाचे ला। ए सत्ता में तोरा सब छ, कनी रुक कनी देख दमू। ए ए तो तोरा सब छ सत्ता में है। है पूरा बा जे से बती ने त गार पर के निहाल हम क देबी हे। केना बजी हे? ए तो कथी कहि देलियै, नचबह तऽ नचनिया सबके नहि देखऽ पड़े है। है बदर खसुआ बुढ़वा ने तोरा आइ सरस्वती पूजा केला हमरा मुंह से गार सुनी है। ए नचबह तऽ सब देखता, आ हमहूँ कनी देख लेली तऽ कथी भऽ गेलै? केना अभी सटिया अयला देखिया तऽ जा ना देखगा ना, हम सब जाइ छी काम। टून छोड़ी हो। आरो तोरी के कते नीक नचनिया सब है, धड़कन के बीमारी नहीं रहे तऽ हमहूँ जैती देखे ला। दोसर जेबे करबै हम, जे मरि जेबै तऽ पोता के कहबै टोली बान्हि के इएह नचनिया सबके लऽ के जाय ला। कते टाइम लगै है एकरा सबके सजै ला? पहिले छोरी मुगी के टाइम लगै तैयार होय ला, सजै ला, मेकअप करै ला, आ ई सब कोन मेकअप करे छोरा भ के से नहीं जाए। लगा ले लिपस्टिक पाउडर, कहतो छोड़िए छै 10 घंटे। कोन चार मेरी छी प्रसादी टांग देत गई, पैबो ने करे छाल। तो उतने तो कैल भ गेल हैं, लगा ले तो कुर्सी तुर्सी। दोस्त छला कना पर चढ़ेने तब हम पैलिया। हाँ जो मेकअप तेकअप तो केले, सेंट दैया आगे सेंटो मारना छा। तो सेंट नहीं मारी तो कथी मारी आए? बाप पठा देल के विदेश से। हाँ अच्छा जो जल्दी आबियो, बुझली कि ना? प्रसादी हमहूँ खाए। हाँ आंटी, प्रसादी चढ़ा देबै आ घरे धऽ देबै आ तब जरूर घुमा हम दुनू गोरा। हाँ अच्छा जो प्रसादी लबियो ना तो हमहूँ खाए। अच्छा तोरा देबो। जो अरे अरे अरे, आ खाना बनबियो कि नहीं? आइ तो ओना तो घूमते फिरते रहबै। अच्छा नहीं बने है छोड़ दे, उम्हरे हम सब खा लेबै। चलो। हाँ हाँ कैले नहीं खेबे, 6000 रुपया लेना छ ना, आ तब जिद करके काल्हि ले ले 500 रुपया मांग के घूमबे फिरबे ओते चाउमीन आ मोमो सब खइयो। जो बौआ हम तऽ चलि गेलियै, अहाँके भैया होतै पहुँच पता चलि गेलै कतऽ ने होबै। आइए भौजी, पूजा के दिन में के नहीं भौजी से पूजा करे गेल होता है, झूठे के भैया पिता है। अहाँ नहि बुझै छी कि अहाँके भैया कते खिसिया हबा। ये कथी भेल पाठी चल नहीं कुछ भेलै भौजी। दोस्त एम्हर सुनू ना। हाँ। हमरो साथी प्रसादी चढ़ा देबै, यहाँ जाओ, हम अबै छी। ए हम नहीं जाए, चल के तो चलू हम अकेले नहीं जाए हम। दू भाई यहाँ जाओ ना, हमरा सीधा चढ़ा देबी नहीं प्रसादी। ए हम नहीं चढ़ाब अहाँके प्रसाद, रुक पकड़ू चलू हमरा जरे। दू दोस्त काम कनी बात बुझू ना यौ। हाँ हम बुझी छी कोन अहाँके काम हबा, छौड़ी से भेटे के जाए के हबा, चलू हमरा जरे चुपचाप। प्रसादी चढ़ा तो घूमते रहब नहीं भरि दिन। दोस्त हम अहाँके जतने कहै छी ततने बुझू ना, लू ना अहाँ चढ़ा देबी ना। नहीं जाब हाँ, हम जाए छी रहू अहाँ। सार नहीं तन जो नहीं चढ़ो सारा गाड़ी हम नहीं चढ़ाबी तो सरस्वती माता हमरा विद्या नहीं देतै, तेहने सारी बजी हबा। पहिने ओकरा से भेंट लै छी। ये भौजी ई प्रसादी हमरा घरे दऽ दे। अहाँ कतऽ जाइ छी से? हमर साथी कहले छलै आबे लागी मिले ला, हम तऽ बिसैरे गेल छलियै। अरे बौआ अहाँ जे नहि जेबै अखन हमरा जोड़े तऽ अहाँके भैया हमरा पक्का मारबे करतै। दू भाई के हबा ई मौगी जो ना भाई प्रसादी लऽ के ओकरा आबऽ दही ना। जाओ ना भौजी प्रसादी देखा देब, हमरा लेट होई, हम जाइ छी। करे है ये साथी ले जाए है कि सट्ठा ले जाए है, जो सब तीन जो मिल जाए यार बात सब तोर बात सब बुझे छी हम। हाँ अभी है के छल उ? भौजी छली घर लगे। सार बेटी के गर्दन केला ने चापि देलिया, ओते देरा लगी कहूँ आबू में। सार हम ई एगो साथी के छोड़ देले, चलो अब अहीं जोरे हम लड्डू चढ़ाई। तो फिर उ स्कूले में जेबी, हम तो अबे कैले मिले लागी ने। ए तो स्कूल में नहीं जबै तो चलो न घूमी लागे। ई प्रसादी नहीं चढ़ाबै? दू भाई कोनो दोस्त के दऽ देबै उ चढ़ा देतै, अहाँ चलू ने खाली। ये लेट भऽ गेलै, अखनी तलिक छौड़ा नहि एलै या सब कुछ। ये भौजी दीपक बौआ हाँ। स्कूल दिसन से एलियै? हाँ एलियै, गेल छली प्रसादी खेलियै एलियै। कहलियै भुला के देख लिअ। भुला के? भुला के नहीं देखलियै। ये तो यार एते लेट भऽ गेलै, अखनी तलिक नहि एलै, देखियौ ने आ कतऽ रहि गेलै, नहि रहि गेल। तऽ आइ कैला छौड़ा के बात पकै छियै, आइ उ अपना सबके नजर आयत। कैला आइ कथी भेलै जे नजर नहि आइ आयत? विद्यार्थिये सबके दिन है, उ सब भरि दिना घूमते फिरते बुझलियै, साथी संगत जरे। हाँ ये बौआ हमर बेटा कहलकै प्रसादी चढ़ा के पहिले घर आयब तब जायब घूमऽ, अखनी तलिक नहि एलियै। ये भौजी आब ओते बात अहाँके कथी कहू, औबे करत लेट सेट आयत, आब ओकरा कतऽ कतऽ प्रसादी चढ़बऽ के होतै से हम अहाँ बुझबै, बात नहि बुझै छियै अहाँ। प्रसादी चढ़बै के होतै, एके ठिन छलैया स्कूले में चढ़बै के, और नहि कतौ कहलियै चढ़बै ला। तू तऽ हम नहि देखलियै, आब देख हे कतौ होत ओ तऽ हुआ जरे, आब बुझि जाउ ओतै सर। उ तऽ हुआ जरे। ये ये दीपक बौआ बियाह नहि केने छियै हम अपन बेटा के। ये तऽ या कहीं दीपक बौआ कहलकै ये पुतहुआ जरा तऽ छोरा अपन गोल तोल फ्रेंड जरा नहि चलि गेलै घुमै ला। पुछियै दोसर गोरा। हमनी के साथी सब भरोसा कर कि जहाँ छौरी मिलल कि साथी सब गायब। रे रे नितेश रे काहे भूला? भूलला? हाँ भूलला तऽ हमरा जरे गेलै आधे रास्ता पर से घुरि गेलू। आधे रास्ता पर से घुरि गेलै? हाँ। अरे तू कहली प्रसादी चढ़ा के अबै छु तब जेबै घुमै ला। हम तऽ सेहे कैली हुआ, लेकिन भूला गायब भऽ गेलू। भूला गायब भऽ गेलै? हाँ तऽ कथी? कतऽ से गायब भऽ गेलै? उ आइ उड़ि गेलै आसमान में। से तू अपना बेटे के पूछबी ने। अरे एकटा बात तू हमरा कहता, दीपक बुआ से पुछलियै या कहे सरस्वती पूजा के दिन में गेल होत बेटा घुमै ला पुतहुआ संगे, कोनो छोरी तोरी जरा गेलै या? हाँ तऽ जैतू कतऽ कि छौरी सब जरा कोनो घूमऽ गेल होतो। ए छोरी और जरा घूमऽ गेल है। रुक कनी मिलत है सरधुआ के। ले तऽ हम जाइ छी खोज ग। जो तुम केहन भऽ गेलै, आइ साथी संगत में गेलै तऽ संगे अयतै ने, बर खसुआ के हमरा कनी खोजऽ देता। लेकिन जान एगो बात है, अहाँ जोड़े आइ भरि दिना घुमलियै बड मजा लागल हमरा, लेकिन सारे एगो बात प्रसादी नहीं चढ़वा सकलियै। काल्हि भोरे चढ़ा लेब ने? काल्हि भोरे? हाँ, उहे तऽ सरस्वती भगवान भसऽ जथिन ने ओहिसँ पहिने जाके चढ़ा लेबी ने। चलू। कथी चढ़ा लेबी? कथी? भसवा देबै मूर्ति। मूर्ति भसवा देबी? हाँ। आ एतऽ कोन भसाउन कर छी छौरी जरा? आँय? साथी है उम्हर से कल की लेना आबे लागी तऽ चलि एलियै। हाँ पानी देखियौ। एगो फूल पाती देले है, प्रसादी देले है, प्रसादी के लिए नहीं चढ़ेलियै। चढ़बा गेलै नहि तऽ पूजा छलै भऽ गेल। ए जखनी तू गेली तखनी पूजा भऽ गेल छलै। हाँ। नितेशवा केना चढ़, नितेशवा केना चढ़ा के लैया आँय? ओकरा खातिर पूजा नहीं भेल छलै, तोरा खातिर पूजा भऽ गेल छलै। कही ना हम चढ़ाबी नहीं आँय? नहीं गेलियै हम चढ़ाबा? ई छौरी संग तू घुमै लए गेलियै आँय? अरे पढ़ै लिखै छै, दिमाग भगवान नहीं दे, सरस्वती माता कनी तोरा बुद्धि दऽ दैतियौ, पूजा पाठ कर लेते आ तभी लटकी छोरी सब संगे जैते घुमै लए। आँय के होई रे? के रहतै? क्लास फ्रेंड है। क्लास फ्रेंड है। भाई भाई दिना टूर मार ले या या छोरी लटकी छोरी जरा। नहीं, एकरा जोरे नहीं। तऽ ककरा जरे? क्लास में ए स्कूल न छलिया। स्कूल में छलिए तू। दीपक बौआ गेलो प्रसादी खाइल तऽ उहो नहि देखलको। नितसवा कहे ओतऽ साधे रस्ते से गायब भऽ गेलै। स्कूल में छलिए, स्कूल में छलिए, स्कूल में छलिए आँय? यौ गुल्ला, हम जाइ छी घरे। हाँ जो ना लटकी, तब तोरा के रोकना हो? अरे पूजा छल, तू की कहली? पूजा पाठ में कपड़ा कपड़ा लता की नहीं छा, छोड़िए सब सब घूमेला आय। तो कथी कथी ता पूजा करला। पूजा करले, पूजा के लिए, पूजा के लिए कि धूजा के लिए है तू आय? छोड़ देने माय। कथी छोड़ देने? कथी छोड़ दे तू? कथी छोड़ दे तू रे आय? अब हमरा माफ कर देना, हमने प्रसादी चढ़ेलिए नहीं तब भई रास्ता हमरा पछतावा होते अल। कथी पछतावा है तो तोरा सन सन विद्यार्थी के? निर्लज्जा, लोग पढ़े है सरस्वती पूजा सन के दिन में, तू आए पूजा नहीं केला सरस्वती माता को, तब न तब न बुद्धि नहीं दे हो, विद्या नहीं दे हो। कल भोरे भोरे चढ़ा लेबै। जोरे सरदुआ आए सरस्वती पूजा के दिन में तू चढ़ाइए न सकले, आ काल की चढ़ेबे तू? सरस्वती माता माफ कर दिया भेलै ने। माफ कर दिया, लाज नहीं हो तब कही। आइ काल्हि ना थोड़ा सा पढ़ा नहीं, सरस्वती पूजा मनबो नहीं, छौरी और सब घूमे ले जाई। निर्लज्जा कहीं काने। तऽ ताहिमे एकटा हमरो बेटा हब। चल ना घर, चल ना घर। कथी मुँह तकै छै कि जेबे उ छोरी ले? चल, चल ना, चल ना। कथी तकै छै? गे माय गे। कथी? एना तऽ नहीं करे के चाही, आ हम सुरता बिसरि गेलियै, लेकिन हाँ, काल्हि तू भोरे भोरे हमरा खूब भोरे उठा दिहे तऽ जाके हम प्रसादी चढ़ाई अबै। हाँ हाँ, भोरे प्रसादी चढ़ा दिह आ सरस्वती माता से कनी माफियो मांगि लिह, हमरा बुते गलती भऽ गेल, अगला साल से एना नहीं करब, अरे पूजा पर ध्यान देब से कहिह आ छोरी संग घूमब। चल। कहबै।